छी सुजीत कुमार झा। एखन जनकपुरक गंगा सागरक के श्मशान घाटवला स्वर्गद्वार घाट पर छी आ एहिठाम अहाँके लोकसब पूजा कऽ रहल छथि आ एहिठाम भीड़ देख सकै छी। आ ई क्रम जे छै से सँझुका अर्घ आइ भेलाके कारणसँ भोरेसँ एहिठाम भीड़ अछि। प्रसादी भोरे सब गोटे एहिठाम अहाँके रखने छलथि आ एखनेसँ भीड़ अछि। दर्शकवृन्द, हमरा पाछू देख सकै छी जे ओसब अहाँके जे व्रती सब छथि से पोखरिमे अहाँके पूजा कऽ रहल छथि, पोखरिमे पैसि गेल छथि आ ओसब पूजा कऽ रहल छथि। दर्शकवृन्द, हमरा सब लग छथि जटाधर राय जी, जे नगरपालिकाक लम्बा समय धरि प्रमुख एकाउंटेंटके रूपमे एतऽ काज केने छथि, अवकाश प्राप्त कऽ लेने छथि। सर, अपनेके उमेर कते भेलै? 78। 78 वर्षके छियै। अच्छा, पहिने आ एखन केहन छठिके जनकपुरके यदि तुलना कयल जाय तऽ केहन लगै छै? बहुत आकर्षण बढ़ि गेल छै। अच्छा, पहिले केहन होइ छलैए? पहिने सामान्य रूपमे होइ छलैए, लेकिन एखन बहुत आकर्षण बढ़ि गेल। अच्छा, लोकसब पहिलहो घाट पर आबि कऽ सामान उठा कऽ साँझमे लऽ जाइ छलैए कि पहिले अहाँके रखै छलै? पहिने। अच्छा। 30-32 सालसँ पहिने। अच्छा, तकर बाद लगातार एखन जे छै से घाटे पर भरि जाइत रहै। घाटे पर। अच्छा, अपने केना कऽ रहल छियै छठि पाबनि? हमहूँ ओहि ढङ्गसँ कऽ रहल छी। हमरो ओहि उतरवारी घाट पर अछि। आ हमर परिवार अथी कऽ रहल छथिन। आ बड़ा श्रद्धापूर्वक, निष्ठापूर्वक कऽ रहल छी। अहाँ एहिठाम अहाँके की नाम भेलै? हमर भेलै, ओना तऽ बाबूजीके नाम देले छथिन मुकेश सिंह, ओना गुरु महाराज मिथिलागिरी कहै छथिन। अच्छा, मिथिलागिरी जी, अहाँ केना छठि मना रहल छी? एहि जगह छठि अहाँके मिथिलाञ्चल छठि सब दिनसँ परम्परा आयल छै, से आयल छै से अहाँके पहिलामे अहाँके नहा खाके, दूसरामे खरना, तीसरामे संस्कारक, चौथामे अहाँके पारण। जे अहाँके नियम अनुसार से नहा उहाके अपनेके भगवानके भोग बनै छै, जेना भेलै ठकुआ, भुसबा, कोइ खजुरिया बनबै छै, कोइ अहाँके यहाँ केरा तेरा सब। अहाँके ओ छठी माता छथिन ने, सूर्य नारायण के, आदि नारायण के माने पुत्री छथिन। हम बुझि गेलियै। अहाँ केना मना रहल छी? हम तऽ एकदम उल्लास से मना रहल छी, बढ़िआँ से मना रहल छियै अखने। दर्शकवृन्द, हमरा सब लग रामचंद्र झा जी छथि, पूर्व मंत्री आ नेकपा एस के नेता। सर, एखन अपनेके घाट पर देख रहल छी, छठि मनाबऽ आयल छी कि छठिके दर्शन भऽ रहल छी? मनाबो आधा छिधा, मतलब हमर परिवार मतलब घाट पर अरघौती तरघौती डाली ताली रहल तऽ ओहो सङ्गे सङ्गे आ मानि लिअ देखोके मतलब करीब करीब जनकपुर तऽ रहिते छै, हरेक छठिमे एक बेर कमसँ कम मानि लिअ घुमिकऽ छठि महारानीके दर्शन एते तऽ मतलब। अच्छा, अपने पहिलेके छठि जहिया अपने सब बाल्यकाल छलियै तहिया एखनके छठिके यदि तुलना कयल जाय तऽ के कतेक परिवर्तन एलै या केहन परिवर्तन एलै? परिवर्तन ई एलै जे डेकोरेशनमे रङ्गीन चङ्गीन, मतलब ई टेंट सब, बिजलीके ई सब तऽ मतलब की कहै छै जे कनि नया देखऽमे एलै, कनि रङ्गीन भेलै। आ दोसर बात, लोक तऽ मूलतः मानि लिअ लोक आस्थाके पर्व छै छठि, तऽ लोकके आस्था तऽ वएह पुराने मतलब की कहै छै छै। आ आओर मानि लिअ तौर तरीका, खास कऽ मानि लिअ कृषिके उत्पादन सब जे सब छै से छठि महारानीके मतलब अर्पण केनाइ, ई सब तऽ मतलब की कहै छै पुरान तौर तरीका तऽ छैहे। हमरा सब लग दोसर मंत्री जी सेहो छथि, पूर्व मंत्री, वन मंत्री रहि चुकल छथि, तऽ यदुवंश झा जी, एखन अपनेके देख रहल छियै, अपनेके कोन पोखरि पर भऽ रहल? एखन हम गंगा सागरमे देख रहल छी। हमरा सामान्य होइ छै, बृहद रूपमे नहि होइ छै, सामान्य होइ छै और रुक्मिणी सरमे होइ छै। अच्छा, रुक्मिणी सर भेलै कन्या स्कूल के आगाँ। कन्या स्कूल के आगाँमे। तऽ एखन अपनेके गंगा सागर पर देख रहल छी। तऽ राजनीति करऽ वाला आदमी सब संपर्क, जनसंपर्क के एकटा इहो माध्यम छै। भऽ सकै छै, इहो छै और एकटा ई महा आस्था के पर्व छै, सब संगे भेंटघाँटो भऽ जाइए और एहिके हमसब एक यदि मान्यता पुरातन कालसँ एहिके प्रति हमरा सबके एकटा पारिवारिक एकटा सेहो एकटा महा आस्था छै। ओहि दुआरे जनकपुरमे जँ रहलहुँ तऽ गंगा सागरके एक बेर परिक्रमा करऽके एकटा नियम बनि गेल छै। ओकरे जे छै से कहू ने निरन्तरता बुझू एकरा। छठिो भऽ रहल छै आ गंगा सागरके परिक्रमो भऽ गेल। अवश्य अवश्य। पहिले अपने सब केहन देखने छी जनकपुरमे, केहन छठि होइ छलै? पहिनेमे और अखनमे आधुनिकताके किछु असर केलकैए। आधुनिकताके असर पहिने जाहि ढङ्गसँ होइ छलैए, या घरमे जे मानि लिअ पकवान या जे किछु ठकुआ भुसबा जे बनबै छलैए, ओहिमे किछु परिष्कृत भेलैए। आब जेना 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 एखन जे छै से अहाँके विभिन्न परिकार सब है ने, खजुरी आदि इत्यादि सब जे छै एकटा बृहद रूपमे जे बनऽके शुरुआत भेलैए। पहिने जे छै से एतेक तामझाम नहि रहै, जे एखन तामझाम सेहो भऽ रहल छै। बिजली तड़क भड़क ई सब जे छै से आधुनिकताके एकटा जे छै से एकटा परिचायकके रूपमे दिनानुदिन बढ़ि रहल छै, इहो एकटा असर छै। दोसर एकटा बात अहाँके प्रश्न नहियो छलए, विगतमे जे एकटा भीड़ भाड़ रहै छलै गंगा सागरमे प्रवेश करैत काल, जे एकटा अत्यधिक भीड़ जे महसूस होइ छलैए, एहि साल जे छै से ओहन हमरा अनुभूति नहि भेल। मने अपनेके कहबै जे काठमाण्डू दिसके लोकसब कम एलैए? हँ, इहो बात छै, कारण कि तऽ पहिने काठमाण्डूमे बहुत कम होइ छलैए छठि, आओर अखन जे छै से आब आओर बृहद भऽ रहल छै। बहुत लोक जे छै से पहिने छठिमे एतऽ अबै छलैए, एहि बेर आओर आब किछु वर्षसँ देख रहल छी ओतऽके लोक ओहिठमन कऽ रहल छथि। एकटा इहो लेकिन एहनो भऽ सकै छै, कनि अपने सवेरे घुमि गेल छियै गंगा सागर पर, साँझ हेतै तऽ आओर भीड़ बढ़ि जेतै, से नहि बुझाइए? भऽ सकैए, भऽ सकैए, मुदा ओकर प्रारूप जे छै से हम अखन नहि लागि रहल अइ, कारण कि तऽ ई रामचंद्र झा जी सेहो छथि। भीड़ कनिक सवेरे भेलाके कारणसँ कम भीड़ बुझाइ छै कि साँझ भेलाके बाद आओर भीड़ हेतै? हम एकटा उदाहरण कहै छी। एहिबेर दीपावलीके भोर भेने हम मॉर्निंग वॉक करैत ओ संजीवनी आर्यन झाके छनि ताहिठामसँ लऽ कऽ स्टेशन तक गेलहुँ, तऽ 4-5 टा फोटोग्राफी बीच बाजारके, तऽ आधासँ कम दोकानमे केराके थम्ह जे लागल से आधासँ कम दोकानमे देखलियै। पहिले ई रहै छलै जे सब दोकानमे मतलब लागल रहै छलै रङ्गी चङ्गी, तऽ या तऽ व्यापार बन्द कऽ देलकै हे, या व्यापार घाटामे गेल हे, या उदासीन रहल हेतै। तऽ ओहि दिनके मतलब की कहै छै जे झलक जे छै तकर प्रछाया किछु ने किछु अहूमे पड़ि रहल छठिओमे पड़ैत हेतै। दर्शकवृन्द, भीड़ देखल जा सकै छै जनकपुरक अधिकांश पोखरिमे, ओ गंगा सागर होय, धनु सागर होय, अरगज्जा, दशरथ तालाब, भूतही लगायतके जनकपुरके जे अधिकांश पोखरि छै, एहिठाम अहाँके एहने भीड़ देखल जा रहल छै। आ ई क्रम जे छै से जाधरि अर्घ जे खास कऽ उदायत सूर्यके जे जाधरि अर्घ नहि देल जेतै ताधरि एहने भीड़ देखल जा सकैत अछि। हमरा सब लग छथि एकटा शिक्षक पेशासँ जुड़ल। अपनेके शुभ नाम की भेलै? निराजन झा। निराजन जी, अहाँ एहिठाम गंगा सागर पर एखन देख रहल छी, अपनेके छठि एहिठाम होइ छै? जी, एहिठाम होइ छै। अच्छा, छठिके अहाँ कोन रूपसँ परम्परा बुझै छी, एकरा कोन रूपसँ ई देवताके कोन रूपसँ बुझै छी? नहि, मूल बात की है, अब भारतवर्षमे विभिन्न प्रान्तमे सूर्यके पूजा तऽ होइए सनातनमे, लेकिन अस्ताउदो आ उदाउदो सूर्य दुनूके पूजा होबऽवला ई मिथिला क्षेत्रमे मात्र। एकर महत्व ई जे छै से एक नम्बर बुधा एहि ढङ्गसँ बुझल जाय जे अस्ताइत सूर्यके आ उगैत सूर्यके पूजा छठिमे मात्र होइए, जे मिथिला क्षेत्रके विशेषता अइ। आ एकर जगेरना फेसबुक सबमे, सोशल मीडिया सबमे देख रहल छी, नेपालके विभिन्न भागमे, पहाड़ी क्षेत्रमे सेहो, आ विदेशमे ऑस्ट्रेलिया, अमेरिका, कनाडामे जतऽ मिथिलावासी सब छथि ओहू सबमे भऽ रहल अइ, से लागि रहल अइ एकर महत्व परम्परा जे छै से कायम छै आ ई आगाँ बढ़ैत रहत। दर्शकवृन्द, हमरा सब लग एखन स्मृति मिश्रा छथि। स्मृति मिश्रा के पहचान यदि बात कयल जाय तऽ विभिन्न क्षेत्रके छै, राजनीतिक कर्मी सेहो छथि, पत्रकार सेहो छथि, आ एहि सङ्गे सङ्गे चर्चित गायिका सेहो छथि। आ हुनकर एकटा छठि पर बड़ा महत्वपूर्ण गीत एलैए। आ ओहिसँ पहिने स्मृति, अहाँ केना छठि मना रहल छी? हमरा सबके अर्घ मात्र होइ छै, पूरा छठि नहि होइ छै, लेकिन हमसब घुमि रहल छी आ अपन अर्घ हमरा सबके टोलेमे एक गोटे दाइ छथिन, ओहिठाम हमसब देलियै हुनका ओतऽ हाथ उठाबऽके लेल। एहिना भऽ रहल छै, घूम फिर कऽ रहल छी। अच्छा, अहाँके छठिके गीत बड़ा चर्चित रहलै, एके बेर एतेक चर्चित हेतै, एतेक सामाजिक सञ्जाल ओकरा सबमे वायरल हेतै, ई कल्पना छल जे स्टार्टिंग करऽ कालमे? चूँकि आब तऽ अहाँ सब तऽ ओहिसँ जुड़ल छियै। शुरूमे जखन जे ई गीत रिकॉर्ड भऽ कऽ आउट भेलै तऽ रिस्पॉन्स हमरा बढ़िआँ भेटल। लेकिन एके बेर जखन सोशल मीडियामे देखलियै सभगोटा पत्रकारसँ लऽ कऽ राजनीतिकर्मीसँ लऽ कऽ अखनके मध्य प्रदेश सरकारके मंत्री सबसँ लऽ कऽ पूर्व मंत्रीसँ लऽ कऽ सभगोटा हरेक पार्टीके, मात्र हम जोन पार्टीसँ बिलोंग करै छी जनता समाजवादी पार्टी नेपालके, ओहि पार्टीसँ मात्रे नहि कि हमरा हरेक गोटा राजनीति छोड़िकऽ राजनीति बिसरिकऽ अपन एकटा संस्कार आ संस्कृति अपन गाम ठामके कलाकारके प्रमोशनके हिसाबसँ हमरा सभ गोटे सहयोग केने छै, ताहिके लेल सभ गोटेके बहुत बहुत धन्यवाद एहिठामसँ देबऽ चाहै छी। स्मृति, ओ गीत की छलै? एक मुखड़ा या ओ कनिक सुना दितियै। हँ। उगा हे सूरज देव भेले भीन सरवा, अर्घ केर बेरवा पूजन केर बेरवा हो, बर की पुकारे देव दुनू कर जोरेवा, अर्घ केर बेरवा पूजन केर बेरवा हो। ई रहलै। आ खास कऽ ई गीत हिट आ आइ छठि छै, दुनूके केना मने खुशहाली केना मना रहल छी? एकदम बहुत बेसी खुशी लागि रहल अइ। जखन जे फेसबुक खोलै छी, टिकटॉक खोलै छी, तऽ जखन देखै छी कि पूरे सब गोटा ई गीत शेयर केने छथि, मध्य प्रदेशके 8 जिलाके देखै छी बढ़िआँ सब गोटा भारत दिससँ सेहो हम देखलियै जी, भारत दिससँ सेहो रखने छथि, जतेक पत्रकार सब छथि, कलाकार सब छथि, सब गोटा रखने छथि। तऽ जखन खोलै छी सोशल मीडिया तऽ बहुत बेसी खुशी लगैए। हमरा अपेक्षासँ बाहरके बात अइ, एतेक सोचने नहि छलियै कि सब गोटा एतेक बेसी सहयोग करथिन। ओहिके लेल हम हृदयसँ आभारी छी सब गोटा प्रति, अहाँ सब प्रति विशेष कऽ कऽ सेहो आभारी छी। मॉडल खबर जे हमरा सबके एते प्रमोट कऽ रहल छथि तऽ हुनका सबके प्रति, सम्पूर्ण परिवारके प्रति विशेष कऽ कऽ सुजीत भाईजीके बहुत बहुत धन्यवाद जे गीतके प्रमोशन कऽ रहल छथि, ताहिके लेल। हमरा सब लग छथि गोपाल शाह जी जे रारवा कैंपसके अवकाश प्राप्त शिक्षक छथि। अपने केना छठि मना रहल छी? राजर्षि जनक विश्वविद्यालय अवकाश। जी जी, राजर्षि जनक विश्वविद्यालय पहिले रारवामे छलियै। जी ई की छै अहाँके जे हमरा अहाँके जे ई बहुत पौराणिक चीज छै कि जेकर अहाँके धर्म छै अहाँके हिन्दू सनातन, हिन्दू सनातन से जुड़ल छै। आ ई हमरा अहाँके एकटा धर्मसँ जुड़ल छै, संस्कृतिसँ जुड़ल छै, आओर लोकके जे कामना छै, लोकके इच्छा है तऽ ओ छठ परमेश्वरी माताके आराधना करै छै कि हमरा ई चाही ओ चाही। जे लोक मनोकामना कयलक ओ छठ परमेश्वरी माता जे है अहाँके समाजमे ओहि व्यक्तिके ओहि परिवारके ओ पूरा करै छै। तऽ ओहि हेतुसँ आइ आइसँ नहि छै, ओ आइ ई तऽ जनकपुर तऽ वास्तवमे एकटा धर्मके स्थल छै, लेकिन ई जे धर्म स्थल जे है अहाँके ई छठ परमेश्वरीके जे पूजा जे है आइ जनकपुरमे मात्र नहि भऽ कऽ एकटा देश भरिमे भऽ रहल है, आइ अन्तर्राष्ट्रीय लेवलमे भऽ रहल है, आइ अमेरिकामे जहाँ कहाँ जहाँ तहाँ भऽ रहल है। तऽ बहुत बड़ा आस्थाके चीज है छठ परमेश्वरी, आओर एकर नियम निष्ठा एकर बहुत धर्मके साथ एकर पवित्रताके साथ एकरा बनायल जाइ छै, तकर बाद ई छठ पूजा कयल जाइ छै। आ बहुत आस्था धर्मके साथ हम अहाँ सब मनबै छी। जी, हमरा सब लग एकटा आओर शिक्षक छथि, दिनेश ठाकुर जी। अपने सब केना मना रहल छी छठि? ई पर्व वास्तविक रूपमे आस्था और धर्म के प्रकाष्ठा पर धार्मिक संस्कृति और प्रकृति के पूजा से जुड़ल पर्व ये। ई सबके में आस्था छै आ ई सब ई कोनो वर्ग कोनो धर्म कोनो जात से प्रभावित नहीं छै। ई सबके अति आनंददायक प्रकृति से जुड़ल ई पर्व हमरा सब कोई के आनंद मिलै छै आ हम सब कोई धार्मिक विचार आध्यात्मिक विचार और मनोरंजनात्मको तरीका से ई पर्व हर्षोल्लास के साथ में घर के सब सदस्य में सहभागिता जखने भेलै तऽ स्वाभाविक जे सब चीज ओहिमे भेट जाइ छै। सब परिवार के हर मेंबर के उत्साह छै, जन्मैत बच्चो के गर्भ के बच्चा के होए चाहे गर्भवती होए सबके जे छै से ई छठी मैया सूर्य भगवान कल्याण करे ई आस्था लऽ कऽ बाहरी वातावरण में सब आनंदित होइ छै, सब कोई खुशी होइ छै। जेना अझै शिक्षक हुनुहुन्छ, तपाईँको शुभ नाम के हो? हजुर, मेरो नाम मदन कुमार अधिकारी। मदनजी, तपाईँहरू कसरी चाहिँ छठ मनाइरहनु भएको छ? छठलाई मनाउने उल्लासमय वातावरण त छँदैछ होइन। छठ अहिले चाहिँ एउटा राष्ट्रिय पर्वको रूपमा विकास भइरहेछ। खास गरिकन मधेसी समुदायको पर्व त रहँदै आएको थियो, पहाडियाहरूले गर्दै हुनुहुन्छ, मुस्लिमहरूले गर्दै हुनुहुन्छ, अनि हाम्रो देश चाहिँ विविधतामा आधारित देश हो नि त होइन। यसले त्यो विविधतालाई ठ्याक्कै सिम्बोलाइज गरेको छ क्या सर। त्यसैले यो छठलाई एकदम गौरवको किसिमले मनाउनुपर्छ भन्ने विचार राख्दै नुवाकोटदेखि हाम्रो साथीहरू आइपुग्नु भएको छ। नुवाकोट उहाँलाई पनि प्लिज इन्ट्रोड्युस गरिदिनुहोस्। एकजना नुवाकोटबाट आउनु भएको छ। हजुरको शुभ नाम? म मिन कुमार खतिवडा, नुवाकोटदेखि। यो छठ हेर्न आउनु भएको छ? ए, यो पहिलोचोटि हो कि यसअघि पनि आउनु भएको? यो पहिलोचोटि हो। मैले धेरै अगाडिदेखि यो छठ पर्व अवलोकन गर्ने मेरो इच्छा रहँदा रहँदै पनि त्यो अवसर जुटेको थिएन। यो वर्ष हामी दुवैजना, विशेषतः मेरो साथी दिनेश कुमार राय सर, उहाँ पनि नुवाकोटमै टिचिङ पेसामा हामी एकै ठाउँमा रहेका थियौँ र उहाँले नै यो अवसर प्रदान गरिदिनु भयो र आज यो यो माहौलमा हामी यहाँ सहभागी भएका छौँ। उहाँको म्याम, हजुरको शुभ नाम के? मेरो भगवती खतिवडा। भगवतीजी, कस्तो लागिरहेको थियो यो छठ पर्व हेर्दाखेरि? एकदम रमाइलो लाग्यो सर, पहिलोचोटि हो हेर्न आएको, एकदम रमाइलो लाग्यो। तपाईँलाई यसअघि के थाहा थियो यो छठको विषयमा? के थाहा थियो? छठ चाहिँ रमाइलो हुन्छ भन्ने कुरो जानकारी चाहिँ थाहा चाहिँ थियो, तर हेरेको चाहिँ थिएन सर। यो प्रत्यक्ष आएर हेर्न पाइयो, एकदम एकदम रमाइलो लाग्यो। रमाइलो लागिरहेछ। यहाँ कहिले आउनुभयो? यहाँ हामी हिजो आइपुग्यो सर। हिजो आउनुभयो। अनि यो सकिसकेपछि जानुहुन्छ कि अरू जनकपुरका यो धार्मिक स्थलहरूको घुम्ने कार्यक्रम रहेछ? अब हामी एक दिन धार्मिक स्थल घुमेर अनि मात्र फर्किने कार्यक्रम राखेको छौँ सर। एही प्रकारसँ जे छै से बाहरसँ सेहो आबि रहल छ। हम एकजनालाई अझै हेरिरहेको छु। तपाईँको शुभ नाम के हो? नमस्कार, मेरो नाम सरिता भण्डारी हो। सरिताजी, त तपाईँको यो पहिलोचोटि हो कि यसअघि पनि तपाईँ हेर्नुभएको थियो? होइन, म त तराईकै बासी हुँ, म छठ सधैँ हेर्छु होइन। तर मलाई लागिरहेको छ तपाईँको घर धनुषा धामतिर हुनुपर्ने हो। हजुर हजुर, धनुषा धाम मेरो घर। अनि धनुषा धामका खास गरेर ग्रामीण क्षेत्रका र जनकपुरको तपाईँ कसरी तुलना गर्नुहुन्छ छठको अन्तर? हाम्रो गाउँघरमा पनि हुन्छ होइन, गाउँघरमा अब अलि गाउँघर भएको गाउँघरकै हिसाबले सानो सानो होइन, सानो थोरै जनसङ्ख्यावाले थोरै हुन्छ नि। अब जनकपुरमा चाहिँ सबैतिरको राजधानी भनौँ, नेपाल भनौँ मध्य प्रदेशको राजधानी भएको हुनाले र नेपालकै ठुलो छठ यहाँ जनकपुरमा भएको हुनाले जनकपुर हेर्न एकदम रमाइलो लाग्ने भएकोले जनकपुर हेर्न आएको। अब गएर गाउँमा पनि गएर हेर्छु, अब गाउँमा पनि गएर। हमरा सब लग एखन राम बाबा छथि, राम मन्दिरक महन्त रामगिरी महन्तजी, अपनहुके देख रहल छी एखन अहाँके छठि के दर्शन कर जा रहल छी, केहन लागि रहल? एकदम उत्सव है और ये साल के एगो विशेष पूजा पाठ हमार हिंदू के महापर्व है। एहिमे सबके छठी महारानी कल्याण करथुन, हमरो सबके कल्याण करथुन, नगरों के गाँवों के आई पूरा देश के विश्व के शांति करून, हमर सबके यह कामना छै। छठी महारानी के आराध्य करै छियै, प्रार्थना। और हमरा सब लग जनकपुर वार्ड नंबर 4 के वार्ड अध्यक्ष जी सेहो छथि। अपने के सेहो घुमि रहल छी, अपने के कोन पोखरि पर होइ छै? हमरा तऽ ओना यही गंगे सागर में होइ छै और यही उत्तरबरिया मोहन पर होइ छै हमरा सबके। और सम्पूर्ण वार्डवासी में, नगरवासी में, देशवासी में सबके छठ के शुभकामना। और पहिले पहिले एखन में अंतर की भेलै, अपने के की लगैया? पहिले तऽ होइ छलै जे अंतर तऽ बहुत चीज भऽ रहल छै कि पहिने जे छलै जे खरनाके लोक रखिते नहि छलै अहाँके, आब खरनेके राख छठीके सँझुका अर्घ दिन लोक रखै छलै। एहिठमन लोक रातिमे रहबो कयल नहियो रहल तोरा भोरे कऽ कऽ तब चलि जाइ छलै। एखन तऽ खरनेसँ लोक राखैके शुरू करै छै, माने उत्सवके रूपसँ मनाबऽके आनन्द ली कहि विशेष उत्सव करै छै। पहिले साधारण उत्सव बहुत बढ़िआँ जकाँ करै छै। हम एक गोटे के और देख रहल छियै। अपने के शुभ नाम की भेलै? उमेश कुमार दास। उमेश जी, अपने के घर कतऽ भेलै? कैंपस लगमे, राराबा कैंपस के नजदीक घर छै। अपने जे छै से छठे देखायल छी कि अपने के एहिठाम पूजा होइ? अच्छा, अपने के पूजा कोन ठाम होइ छै? हमर सबके भूतही पोखरिमे। भूतही पोखरिमे। अच्छा, भूतही पोखरिमे आयल छै। एखन अपने इम्हर गंगा सागर देखायल छियै, सब पोखरिके निरीक्षण करऽ के लागल छै। अच्छा, पहिने आ एखन में की अंतर देख रहल छी जनकपुर के छठि में? अंतर नहीं देख रहल छी। हाँ, उत्साह लोक के ओतबे छै। ओतबे छै, पहिले खूब भीड़ रहै छलै, एहि बेर भीड़ कनी कम छै, बस इहे छै। भीड़ कनी कम बुझायल, कनी सवेरे भऽ गेला के कारण से कि साँझ में एहि सब भीड़? एते बेर तऽ खूब भीड़ रहै छै ने, एहि बेर भीड़ कनी कम छै। एहिठाम अहाँके अनिल अग्रवाल जी छथि, एहिठाम अहाँके शिक्षण पेशासँ जुड़ल छथि। अनिल जी, अहाँ छठि अहाँके गंगे सागर पर होइ छै? जी जी, गंगे सागर। आ केहन लागि रहल अछि छठिके? एखन अहाँ पूजा करऽ जा रहल छी, केहन लागि रहल? नहि, निश्चित रूपसँ हमरा सबके हिन्दू धर्मावलम्बीके महापर्वके रूपमे छठके जे छै मनायल जाइ छै, एकटा हर्षोल्लास तऽ छै, ते खुशियाली छै। जी। अच्छा, एकटा शिक्षक भेलाके कारणसँ घाट पर दायित्व बढ़ि जाइ छै कि एकटा धर्मावलम्बीके हैसियतसँ जे छी से छियै, ओहि हिसाबसँ पूजा करऽ चलि जाइ छी? दायित्वमे तऽ तेहन कोनो शिक्षक भऽ कऽ कोइ विशेष दायित्वके तऽ नहि देखै छी तेहन। भक्तजनके रूपमे जाइ छी? जी, भक्तजनके रूपमे ही जा रहल छी। हँ, आंधी जे जेना होइ, लेकिन जखन घाट पर जाइ छी तऽ भक्तजनके रूपमे। जी जी जी, निश्चित रूपसँ। छठिमे घरके सम्पूर्ण व्यक्ति एक सङ्ग पहुँचै छथि। एकर एकटा आओर विशेषता छै, सब जाति के लोक एकेठाम आ फेर गरीब धनिक सब एकठाम जमा भऽ कऽ ई पाबनि मनबै छै आ पोखरिके चारू कात भीड़ रहै छै, चारू कात ओतबे श्रद्धा आ उल्लास देखल जाइ छै आ एकर तैयारी लोक महीना दिनसँ करैत रहै छै आ दीपावलीसँ लऽ कऽ छठि तक एकर तैयारी लोक दशमिएसँ शुरू कऽ दै छै। मॉडल खबरके लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।